देखी आते बड़का सुपर स्टार केना भऽ गेल हो। अरे तोरा हम जे कहि देबो तो तू ही सुपर स्टार नहीं हो जेबी बड़का फेरो टिकटॉक के, तो हम फेरो झोकरा उखाड़बे बैठबे पुदीना पुदीना बेचबे जाके। जे बात हल त यार वो बात, वो बात हौ 10 मिनट से टिकटॉक पर वीडियो देखने और तू डरा छी कथी छी रौ घंटा का ड्राइवर देखी रे 5 रुपया दै छी तऽ केना काम करियौ। नीमन तो हाथ में देख टिकला माटी बिल्ला टिकटॉक के चार चिन्ह था 10 मिनट से वीडियो देखने के बाद फैन सबके आग लाग गेल कहाँ कूद गए थे देखो। हम एकटा झोंका वाला शूट छौ देखलो। हां बढ़िया। हां चल तो शूटिंग कर छो ने ले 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 चल चल ले चल ले ले हाय चल ले चल ले लो। ए यार देखियो हम कोई फ्रंट भी हरियर का हरियर का। बाप रे डेंजर लगा स्टैंड आउट लगा रे दुटा गुटका होतो है बेसी मेहनत नहीं करती बुझली। ले ले आइयो लगो तू एक का ले ना जत्ता लगा दाम नहीं आवत है कोना अमृत पर लगते ने तब रजनीगंधा तीन का ये भाव के नाम साग पात बेटा के नाम पर तकरे पैर कर छी रू मार हम उसमें आप नहीं ना ये पूरा टिकटॉक करोड़ और के 10 जमाना से मिल कथी के करोड़ और के जमाना से मिल तू ले ना हम ना जते बड़का स्टार कोई नहीं की बुझली टिकटॉक में बुझली ना। आईफोन है आईफोन गोबर हटा दे आईफोन के तेजी ई लगा दे ठीक है ना आईफोन के चलेगा आईफोन के चलेगा हटा दे ये अत्ते बड़का बड़का स्टैंडो नहीं लगवा रे टिकवा पर तू लगवाऊ नहीं अभी तोरा बड़का भका एना कसै पड़ी एकरा रैपर के देखन छी कि नहीं जान यार काम मुख दै छी बुझले ले ले सेट मिल गेलो आब यार ले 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 रुक रुक फेर शुरू से गाना आइन दै छी लगा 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 लगलिए ई तो टिकटॉक को फेमस कांची मत तराई को नहीं निकला है ए तान बड़का है बड़का की थी ना कथी के बड़ा स्टार बन गेल छी बड़का केहन वीडियो रखबै ने तो फैल फैल का नाच सबे फेमस छी ना तुझे रिपोर्ट हैन के चैनल यूट्यूब के सुझा टिकटॉक कौन है के ताकत यूट्यूब में रखबी नहीं वीडियो तो मैं ते रिपोर्ट कर दे तुझे फेमस है बन गेल। स्टार्ट 3 2 1 स्टार्ट। मत तराई को हीरो छु तिमी त टिकटॉक को फेमस कांची मत तराई को हीरो छु बड़ी खराब सेवन या धीरज राजा बनाई है टिकटॉक। हम बहुते निक लगे एकर हम बहुते बड़का फैन छी कते बड़का कहू जे अब एहि अथीमे छलै ना तो हम जाके ओकरो से कहबै हमरा सपोर्ट करे ला। है ई त और बन सुपर धीरे धीरे आलू टिकटॉक बनवा साचो के ओए अरे हां साचो हमरा भी जाना लागल। रोल कैमरा से सुट ले दे मिलल कहीं का ले स्टार्ट कर ना तो ले ना बयान चाहिए रे बयान गीत ले ले लाइट पे बैठ दे ठीक है ले अभी जो तुम जोते भगले और कौन कैमरा ले स्टार्ट कर स्टार्ट कर ना स्टार्ट रोल के ले रोल कैमरा से हमने भी तब जाना जब चोट जिगर पे खाई स्टार्ट जी स्टार्ट जी। नमस्ते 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 क्या हम एगो छोट मोट यूजर जी हम लोग इनका सपोर्ट कर दो ना ए बंद कर दे कर दो ना हे कर दो ना हे बहुते दूर से जगह हाथ के लागी हे हे सपोर्ट कर दो हे सपोर्ट कर दो ना। हां ठीक है। हां धीरज राजा जी प्लीज आप टिकटॉक के स्टार थे प्लीज सपोर्ट कर देना है प्लीज प्लीज एहन एहन आदमी एकर फैन। हम अहाँके बहुते बड़का जान फैन आदमी छी। शान में सर। बट प्लीज प्लीज, हे हे ओना नहीं कर, हे प्लीज प्लीज प्लीज। आ एकरा जरे वीडियो बने प्लीज, ताकि प्लीज। इज्जत कौन रह जाए। हे हाथ जोड़े छी प्लीज। ए हमारी प्लीज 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 बात प्लीज बुझू, हम छोटका please please sir, please support. Sorry, I don't support you. अरे नहीं साफ सर, के ना करबे सर तऽ- गरीब दुखिया, गरीब दुखिया है, इंग्लिश नहीं बुझे है, नहीं पढ़ल लिखल है, मैथिली में अरे, अपन देसी स्टाइल टंके I can't support you, please go. कथी कहै छै सर? हैं? आय कथी कहलियै? देसी स्टाइल में कहली ग लातो के भूत या बातों के भूत, कथी के डायलॉग केना मारी? बात के भूत बात को नहीं माने। तो केना करऽ पड़े भाई? तू ही देखा भाई, तू ही कर हमार जरी काम। सुपर स्टार सोची। प्लीज प्लीज प्लीज। तो लैंग नहीं हम मारबै तो ओकरा कुछो नहीं होतै, अहाँ मारबै तो मरे जेतै। बाप बाप, तू ये पैक निकल केना मारिए गत मोबाइल, लेकिन हमर आईफोन के खोल हटा देली तो बवाल हो। डेंजर है ने सर? इज्जत, अहाँके इज्जत है? नहीं पार्टनर। ई सर, हे सर, हे हे, हे हे। हमहूँ जाइ छियै ओकरा धीरज राजा के आए, हम पूरा जीवन कंगाल नहीं बना देबै। हम वीडियो बनबै सर जाइ छी, हमहूँ आइ टिकटॉक बनबा जाइ छी। ट्राइपोड पहिले बनबो तब हमहूँ टिकटॉक बनबै। ओकरा हटा देबै, ओकरा से कला नहीं टॉप कैली तऽ हमरो नाम नहीं गुरुदेव। जा गई, अब हमहूँ बनबै ट्राइपोड। ए आब हम ओ जे बेइज्जती के बदला आब हम लऽ लेबै। धीरज राजा के हम हटा देबै टिकटॉक पर से। एते फैन फॉलोअर बनाबै कि धीरज राजा चले जेतै। राजा के हम कंगाल कइने बिना हम छोड़बे नहीं, ई हमरे है एगो। घरों के लोग सब पता चलि गेलै, साला मारि के चलि गेलै। चाभी हमरे ले, हम किया नहीं बेवकूफ छी। सब लऽ जाइ छियै घर बनाबै। ओइ, कते भारी है, गोर हाथ धो लै छी पहिले। ई कलो सुखि गेल है। आब जाइ छै ट्राइपोड बनबऽ। एहिमे भऽ जेतै। जा भाई, हाँ ई भऽ गेलै। हाँ आब कथी के जरूरत पड़तै? की के पड़तै की हे की हटबै नहि करबै। देखी, हाँ ई भऽ गेलै। देखी, हाँ ई भी देखिए। गुड। अब हाँ भे गेल, ठीक है। ओइ, कते बढ़िआँ भऽ गेल। आब भऽ गेलै, आब छोड़बै नहि। हामीलाई पनि कसैले नि फलो गरिदिएको हुन्थ्यो, हामी पनि आज त टिकटक स्टार हुन्थ्यो। आ आ आ आ आ आ आ आ हामीलाई पनि कसैले नि फलो गरिदिएको हुन्थ्यो, हामी पनि आज त टिकटक स्टार हुन्थ्यो। आ आ आ आ आप तो ये वीडियो बना लेंगे। आब जाइ छी हम, आब टिकटॉक के फाइल चीर देबै। जाइ छी आब देखब, जाइ छी आब एहिके पोस्ट कऽ दै छी। पोस्ट भऽ गेल। तभी पोस्ट के लिए वीडियो होते आइ हम बहुत पर देखै छी कते अभी पोस्ट केने देखै छी आ कते है, कते कते व्यूज आले देखऽ पड़ले ने, देखै छी। वाह केहन टिकटॉक वाला छ हौ, चाहे व्यूज दै छ, हमरा से दुश्मनी ह। आ ऊ आब कते कहियो ओते बड़का बड़का स्टार सबके एको मिनट नहि होइ रहै आ सीधा मिलियन बिलियन ठेका दै छ। हमरा सबमे कथी है हो? आँय कोनो बात नहीं, एके लाइक देला एके लाइक से हम शुरू करब। जाइ छी आब हम नहीं बनबै, फेरो जाइ छी आब बनबै। हेलो टिकटॉक जनता सब, आइ हम अयली गऽ अहाँ सबसे विनती करे लाइव में अयली गऽ, तऽ अहाँ सबके विनती करै छी कि हमरा सपोर्ट करू। हम एते बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनबै छी तैयो नहि अहाँ सब लाइक करै छियै, नहि कमेंट करै छी, नहि फॉलो करै छी। हमरा हम एहन कोन गलती कऽ दै छियै? आ देखियौ तऽ ओ स्टार सब जेहन जेहन हइ से केहन केहन वीडियो बनबै, केहनो धऽ दै तऽ ओकरा सब पर एते लाइक व्यूज कटैया। ई साथी सब हमरा कमेंट करू प्लीज, अतबा हम कहऽ चाहै छी। लाइव बन्द करै छी। वाह आइ कते व्यूज कटै गए, मिलियन बिलियन कटि जाइ। वाह thank you TikTok जनता सब, अहाँ सब हमरा एते सपोर्ट केलियै, इएह नहि सपोर्ट करैत रहू। एगो हम बहुत छोट यूजर छलियै, बहुत महीना के लिए हमरा सपोर्ट केलियै। ठीक आब हम सबके सपोर्ट करब, अहूँ सबके सपोर्ट करब। हम एको गो चीज चाहै छी कि अहूँ सब हमरा साथे साथे कतके टिकटॉक स्टार बनू, जेना अभी जाहि पोजिशन हम छी ताहि पोजिशन अहूँ सब बनू। कि हमरा जाकि बयान भेल हमरा हमरा पर जे बीतल छलै से अहाँ पर नहि बीतल। छठियार हाँ गाड़ी रे वो जना लात तक मारनी भगेली हो गई रे 2 मिलियन लाइक रो। नहीं एक रोस्ट कर जल्द देख देख क्यों ना पकड़ तो रोस्ट कर छे। रुक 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 ले डायलॉग हम सिखा दे छी ले। कथी कहबे ले तो कथी कहबे कथी के है ले रो तू पहले बोल। नहीं तू ले पहले पोज मिला दे हमरा ले प्लीज वेट कर ले अपना रोस्ट करे के उठना लाइक कर जल्दी कर। कथी कहि है हम टिकटॉक पर पुरनका यूजर छी बड़का कथी के केहन केहन के फाड़ देलिया केहन के उधार दे तू तो नया छै छ एहि खेत के अंदर गाड़ दे ये वाला। हां ले स्टार्ट कर कैमरा ले रोल कैमरा एक्शन शूट। ए पंगा नहीं ले केन केन के मार दिलिए केन के फाड़ दिलिए उड़ा दिलिए चीर के फाड़ दिलिए मार के फाड़ दिलिए पंगा लेबी ना तुझे गाड़ दो खेत में की हुई छी ना नया यूजर है कथी रे पुरनका यूजर छे दादा जा। हाँ दादा लाइक करू कमेंट करू ओकरा उधार दियो। बाय बाय भाग ले भाग तो हमें का दिया भाग लो। हां भाग लो ना टैग करियो। हां तो रुक ना भाग लो ना रुक रुक मार जल्दी जल्दी कर जल्दी जल्दी कर। हां हैशटैग ट्रेंड रे कमेंट देखिए आप फोटो खींचे लिए अपलोड अपलोड में ऐड रुक ना एक फोटो खींचे लिया हमरा कमेंट देखिए आप तो यार वायरल भेले छे घीचे के आरो रे पड़ी रे रे पड़ी न रे कथी आओ ओकरा दिया अगर ओना कली तो महेंद्र नगर के पुल्ले पर गाड़ देबो। अरे हमरा धमकी कथी कहे हमरा अगर कथी कहलिए आप कथियो लिख लिया घर में घुस के गोली मार देबो फेरो नया कमेंट रे चारो वीडियो बनो तो अब देखी छी कते लाइक आरो बढ़िया वाला हमर दिमाग के काम नहीं करे। अरे बेर कथी बोल ना तोरे मारबो तू तोरे चलते सब भेलो करे कथी ओ इतना का ओकरा सपोर्ट कर देने दिए था ओते बार हमर उधर दूसरा दिन नहीं दिखा दिले शूटिंग करते करेंगे निमन मालूम है तोरा उनका निब्दी शुरू हो गेल उनका। रुक रुक लैंगो ने कर रुक लगा दी चुकी रुक एगो बढ़िया गीत लगा दी चुकी गीत उत में नहीं प्लीज साथी आओ हमरा सपोर्ट करू आ हमरा हमरा एना एना केला कमेंट अहाँ करै छियै। एहि वाला में आय ठीक है रुक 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 ई बाजे दी जकर बाद अपने मन चल तू बुझलिए एना बढ़िया से शूटिंग करिया आइ अगर फाड़ देबी एना उठो कर लिया बढ़िया से रे। ठीक है बताइए सब ले स्टार्ट हो ले हेलो हां भेलै आय बढ़िया कर देन छी ने काम नहीं एते बेर। हां ले मार अपलोड ना ये कहां चुप रे हैशटैग को मैं ऐड दिए बुझलिए फ्रेंड हैशटैग हैशटैग में जल्दी कर hashtag for you page hashtag enjoy hashtag तारे बॉडी थोड़ी सपोर्ट मी तारे बॉडी थोड़ी बना ले चुकी आधा घंटा से ओना ओना कर छी देखै छु लाइक देखियौ नहीं हम देखबेला एहि बेर हमरे हाथ में रे ओए आँख मिन क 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 देखै छी बताए चलो आँख मिन के देखो केना क रे सपना ई सपना के हकीकत है रो चोट लगलो बा चोट लगलो बा चोट लगलो बा हकीकत तू देखते रहो। हां चार व्यूज I like अंडा गोली चल रहल है रे गोलियो my Lord सब नहीं तोरा चलते गेलो सब तोरा चलता गेलो रे। सबसे बड़का स्टार के कुत्ता के माटी में मिला देलकै रे फुरफुरा के कतौ चाइना से जापान में जापान से चाइना में। हमर बदला थलो दिमाग थलो ओहि दिन से साइकिल पर हकबैले दुइटा देले उ कहै कहने खाली दुटा देबौ देले रे गुटका के चलते रे 10टा कहै छलु रे राज क कि हम उसकन का फेमस होबै ओहि दिन बोल सभे के था भज फ्राई फेमस होबै देखले भाग पड़ते तोरा मां फायर ने देलियो ने देख के हमरो नाम रे जोड़ दे चले ना जा गुटका ले रे। दे मोबाइल ला आईफोन ला आईफोन का रे उन्होंने ऑनलाइन क्ला कर दी चला अंगूठ सनका देन तू तू आप तू गेले चा कि भेले चाहे एनडिया तोर मुंडन तू का मुंडन तोरा करियो केना कम छोड़ ना वो जे भेले से भेले आप तो टिकटॉक के स्टार में से हटाइए दिलिए। आप तो हमारा ये काल साथ थोड़ी हो बेचा पड़ती हो बेचा पड़ती एहन दिन नहीं कहियो दिले तो माफ कर दिलियो रे। फिर मेहनत करबे फिर सॉरी तोरी मांगबे फिर मेहनत कर दे बुझलिए। लाइफ में लाइव अबै छी जाउ लाइव। हां तब कभी गलती भ गेलो एना एना नहीं करबो ले ठीक है तो ले छोड़ बस देखि ना कते बालू और चलेला छी इने लाख मार के गियो देखा ना रे वो तो रे वो तो पन तो मन में घबरावा रे काहे के लिए 1 लाख अब टिकटॉक का शर्म टिकटॉक में उतना कमाई में आदत देखा बालू देखि ना कते बालू हो। अरे आइलो रे गुतरे रे अरे रे आइलो रे बहुत गजब आइलो हो ले चल त रे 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 चल न पाइन तार मार साफ दमकी लाल घी धारी चल रहा देखिए रे अजीबे होई रे रे गजबे रो मैच बेच के फेरो किनबे मोबाइल रे। मोबाइल ट्राइपॉड तब न टिकटॉक करब बोल। ट्राइपॉड ओकरा बेच देली वाला बात होए। वहाँ बेच नहीं देली, बेच छीन देली। लेलकै। बेच के खा लेली यादव। ले ले ले, बीच में गेली। आ तोरा कथी हौ हाथे हौ? बाबू ए कोन फ्राई करू तू के रे? ओकरा हां हम तो नहीं खेबो। चटनी फ्राई भाई करब रे। हम नहीं खेबो। मिक्सचर ग्राइंडर में मिक्सचर फिट कर चला आबे तुरंते भई जेतै। आयो अथुआ नहीं बहुत एकदम। ले भऽ गेलै, ले ले ले। जुट ले चल ले चल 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 चल। भऽ गेलै, अपने ही घरे। हां चल चल रे, तोरा 4-5 किलो से कम नहीं होतरी बैल। टंगड़ी वाल छाड़ दे, कोन बैल छै रे? जीवन से कर एक तो कुत्ता वाला हाल करिए जल्दी। धीरज राजा मेरे देखी ओहि दिना हम आयल रहियो तोरा लग, आइ तोरा मिले के लागि सही जलम लगतौ बुझलिए। सब ये करे करम, ये करे बैठ।